किछु लोग होइ छथिन जे गुटखा खाइ छथिन आ किछु लोग होइ छथिन जे रजनीगंधा खाइ छथिन। मतलब हुनका अहाँ अगर गलतियोसँ कहि देलियनि जे रजनियोगंधा गुटके छै तऽ पिनकि जेता, एकदम एकदम टेम्पर लूज, तमसा जेता, कहता हे रजनीगंधा कोनो गुटका होइ छै? हँ, रजनीगंधा ब्रांड छै, ब्रांड, बुझलियै? 25 रुपैआमे होइ छै, 18 रुपैआके रजनीगंधा आ 7 रुपैआके तुलसी, छोटका पैकेट खाली, बुझलियै? ओतेमे 5टा गुटका भऽ जेतै, तुलसी फ्रीमे, बुझलियै कि नहि? हँ, कनि पीक फेक लेबऽ दियौ। तते पूछ पूछ करता जे दिमाग खराब कऽ देता, लेकिन बर्दाश्त नहि कऽ सकै छथि रजनीगंधा गुटका छै। आ ओ मानि नहि सकैया। ओ रजनीगंधा अलग चीज छै, ओकर लेबले नहि छै गुटका, ओ अलग चीज, ओ अमृत छै, हॉर्लिक्स बॉर्नविटा छै, खेबै ने तऽ देहमे लागत। ओकरा गुटका नहि कहि सकै छियै अहाँ। अहाँके अगर हिम्मत हुए तऽ कोनो रजनीगंधा लभर जे छथि हुनका लग अहाँ कहि दियौ जे रजनीगंधा